हेलो। के आइ अपने तमाम दर्शक आ अतीत के मिथिला टीवी में हार्दिक स्वागत अछि। सर्वप्रथम श्रोता के आजुक अतीत के परिचय हम कराबऽ चाहि रहल छी। आजुक अतीत छथि प्रथम अतीत लक्ष्मण झा सागर, मैथिली के लेल समर्पित मैथिल पुत्र, कवि, लेखक, कोलकाता से। हरिमोहन झा गृह मंत्रालय भारत सरकार में कार्यरत छथि। मिथिलाक्षर लिपि के जन जन तक पहुंचेबा के लेल एकटा बीड़ा उठा लेने छथि, समर्पित छथि मैथिली के लेल। तेसर अतिथि हमर माननीय डॉक्टर प्रोफेसर राधा माधव भारद्वाज, प्रोफेसर दिल्ली विश्वविद्यालय। गौरव के बात अछि कि मैथिल पुत्र छथि। आइ जे डिबेट के एकटा संदर्भ अछि, हम दर्शक के बताबऽ चाहि रहल छी कि वर्ष 2021 के फरवरी के अंतिम सप्ताह में बिहार विधानसभा में बिहार के शिक्षा मंत्री विद्यापति के मिथिलाक्षर लिपि के पक्षधर नहीं बता सरकार के मनसा साफ क देला जे जौं भविष्य में संभवतः मैथिली के प्राथमिक शिक्षा में लेल जाए एक पाठ्यक्रम में तो लिपि देवनागरी राखल जाए। आब प्रश्न अछि कि मैथिल के मिथिलाक्षर लिपि सदा सदा के लेल त्याग कऽ देबाक चाही? पूरक प्रश्न अछि, मैथिली आब एक भाषा रहत या बोली बनि कऽ रहि जायत? सर्वप्रथम हम आमंत्रित कर रहल छियनि सबसँ बेसी अनुभवी, सबसँ बेसी आंदोलन केनहार मैथिली के लेल लक्ष्मण झा सागर, कोलकाता से। नमस्कार श्याम बाबू। हम जतेक अपन हरिमोहन बाबू और राधा मोहन भारद्वाज बाबू, हम सब अपन अतीत के हार्दिक स्वागत करै छियनि, अभिवादन करै छियनि और मिथिला टीवी के समस्त श्रोता जे भाई बंधु हमर अपना गाँव में, विदेश में, प्रवास में जतऽ कतौ देख रहल छथि, तिनका सबके हृदय सँ आभार व्यक्त करै छियनि, हुनको अभिनंदन करै छियनि, अभिवादन करै छियनि, वंदन करै छियनि। और सबसे बेसी जे अखन वर्तमान में हमरा मोन में जे आवाज उठल है, ओ उठल है अपन मिथिला टीवी चैनल के संचालक छथि, जे हिनकर मालिक छथिन, जे संपादक संपादिका छथिन, तिनका सबके प्रति होइए जे कोन रूपे हुनकर हम उद्गार व्यक्त करी। ओ बड पैघ हमरा सबके एकटा सहारा बनलथि हेँ, हमरा सबक एकटा स्वर बनलथि हेँ, हमरा सबक एकटा आवाज बनलथि हेँ। हम कनेक हमरा समय कतेक देल गेल छै? 5 मिनट के समय है पहिल बेर में अपने के लेल। अच्छा ठीक छै, तऽ हम 5 मिनट में अहाँके कनेक हम पाछू जाय चाहब। जी जी। जे ओहि दिन जे बिहार विधानसभा में 23 तारीख के जे भेल छल है, पूरा मिथिला में भऽ गेल छल बिहार विधानसभा। जी, जी। ओ दृश्य हमहूँ देखलहुँ और सुनलहुँ। जी। लेकिन एकर जे पाछू एकटा पृष्ठभूमि छै, ओ पृष्ठभूमि के तरफ हम ई कहऽ चाहब जे प्रायः पहिल बेर 2003 में मैथिली के संविधानक 8म अनुसूची में दर्जा भेटल। जी। आइ 21 में हम सब गप कऽ रहल छी, मानि लिअ 17 साल करीब बीत गेलै। जी, जी। हमरा बुझने 2003 के बाद अखन जे पिछला इलेक्शन भेल है, ई जी। पहिल चुनाव छल जाहिमे मैथिली एकटा मुद्दा छल चुनाव में। जी, बिल्कुल। चुनाव में मुद्दा दोसर दोसर रहै छलै, लेकिन जी। मैथिली के माध्यम से पढ़ाई हुए, पाठशाला में मैथिली हुए, ई मुद्दा एहि बेर जबरदस्त छल। आ ताहिके लेल हम सम्पूर्ण श्रेय दै छियनि अपन मीडिया प्रभारीके। प्रिंट प्रभारी जे छथि से हमरा सबके दुर्भाग्य जे मिथिला मैथिलीमे कोनो प्रिंट मीडिया हमरा सबके नहि यऽ, प्रयोग केने रही बंद भऽ गेल, ओ बादक गप भऽ गेल। लेकिन अखन जे हमर अहाँके चैनल भेल आओर जे चैनल सब छथि या सोशल मीडिया छै, एहि सब पर जे प्रचार भेलै हँ ओहिसँ दूटा काज भेलै। जे एकटा जे हमर मिथिलाके जे आम जन छथि, सामान्य जन छथि, हुनकामे एकटा चेतना अयलनि, हुनको सबके बात भेलनि जे नहि ई बात तऽ सही कहल जाइ छै, हमरा सबके बच्चा सबके जहन संविधानमे अधिकार भेट गेल छै पढ़ौनीके मैथिली माध्यमसँ तऽ किया नहि भेट रहल है। ई मोनमे विचार 17 सालके बाद एहि बेर एलै हँ जनताके, आम जनताके, मैथिल जनताके। ओ मैथिल जनता, माटि परहक जनता और प्रवासक जनता, विदेशक जनता, सबके एहि बेर एलै ई बोध। ताहिके लेल सम्पूर्ण श्रेय अहाँ सभक चैनलके और अपन ई सोशल मीडियाके जा रहल है। तऽ ई जहन एलै ने तकर बाद की भेलै, सरकारके लेल या हमर जनप्रतिनिधि जे छथि से ओ आब हमरा सभक लेल जवाबदेह भऽ गेला। ओ जवाब की देथिन दोसर चुनावमे, तऽ ई सब मुद्दा उठेलखिन, ई सब विधानसभामे मुद्दा उठेलखिन। लेकिन मुद्दा उठबैमे थोड़े ई सब किछु भटकि गेलखिन, ई हमर व्यक्तिगत मत है। भटकि गेलखिन कि जे हमरा सबके पहिने ई मांग छलै जे हमरा सभक बच्चाके से मैथिली मैथिली माध्यम से पढ़ौनी हुए पहिले पहिला क्लास से, और से पढ़ौनी जे हुए ताहिके लेल भऽ सकैए अखन जे हमर किताब उपलब्ध, पोथी उपलब्ध छै ओ तिरुतेमे छै, भऽ सकैए हमरा अखन किछु दिन जे छै तिरुताके लेल किताब भेटत, लेकिन माध्यम हमर यदि मैथिली भऽ जायत, हमरा बच्चाके विज्ञान, हिसाब या इतिहास यदि मैथिलीमे पढ़ायल जायत तऽ विश्वके समस्त भाषा शास्त्रीके मान्यता छनि, ओकरा बुझैमे बेसी सुगमता हेतै। तऽ हमर प्रतिनिधि जे छै से हमर प्रतिनिधि सब दूटा बात केलखिन एक संगे, एकटा से माध्यमके बात केलखिन, दोसर बात केलखिन लिपिके लेल। तऽ लिपि जे छै से अहाँके प्रश्न अछि कि सदा सदाके लेल हमरा सबके बिसरि जेबाक चाही। हमर एहिमे एकटा मत है नहि, हमरा सबके बिसरक नहि चाही, लेकिन एहिके लेल एतेक उगतेबोके नहि चाही। एहि दुआरे जे हमरा सबके तऽ सबसँ पहिने दोसर दर्जा भेटय, दोसर भाषाके दर्जा बिहारमे भेटय, दोसर दर्जा जहन हमरा सबके भाषाके भेट जायत तऽ हमरा सबके बच्चा सबके जिला पदाधिकारीके, जिला शिक्षा पदाधिकारीके कानूनी हुनका सबके ई अधिसूचना जारी कयल जेतनि जे अहाँ सब अपना अपना क्षेत्रमे स्कूलमे मास्टर सबके कहियौन जे आब बच्चा सबके मैथिलीमे पढ़ेथिन। ओ जे बच्चा सबके अखन पढ़ेथिन तऽ तत्काल तऽ हमरा लग जे पुस्तक पोथी उपलब्ध है ओ तऽ देवनागरीमे यऽ। तऽ अखन जे हमसब अपना लिपि पर मे अड़ि जायब तऽ ई बात जे 17 साल से यऽ कि हम तऽ कहब जे 50 साल से यऽ, किया तऽ एहि बातक हमरा सबके जे पुरखा छलथि हैं डॉक्टर जयकांत मिश्र, बाबू साहेब चौधरी या हमर नेताजी एखन कमलेश झा सौंसे गामे गामे आइ 50 साल से बौआ रहल छथि, हुनका सभक जे परिश्रम छलनि, जे सपना छलनि, ताहि पर कुठाराघात भऽ जायत। ओ 50 सालक बात देखियौ अखन सरकारके बुझैमे एलै हँ, जहन जनता जगलै हँ, तऽ से एहि जे अवसर तकरा से हमरा सबके मिस नहि करक चाही। ई हमरा सबके पढ़ौनी वाला बातके अखन जे दबाव दऽ के से मनवा लेबाक चाही। आ ओ जे कहलखिन जे विद्यापति जे छै से नकारि देल, ओ शिक्षा मंत्री नकारि देलखिन हेँ जे विद्यापति देवनागरीमे, तऽ एहिमे एकटा प्रश्न हम फेर कहब, से हमरा यदि अहाँ दोसर बेर समय देब तऽ हम कने आओर विस्तारसँ कहब। बिल्कुल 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 बिल्कुल। हाँ, एहि बीच में और हमको अपनो सबक और अतिथि सबक बात सुनी। जी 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 sir. Harimohan sir, Harimohan Jha sir. जी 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 सुन रहल छी। जी, अपने के निवेदन है जे आप अपने अपन विचार रखल जाओ। सबसँ पहिने हम हमरा संगे दूगो अतिथिगण छथि, डॉक्टर लक्ष्मण झा सागर और प्रोफेसर राधा माधव भारद्वाज जी। दुनू गोटेके हम नमन करै छी, प्रणाम करै छी। और समस्त मिथिला टीवी के जे संचालक छथि और विशेष रूपसँ श्याम सुन्दर झा जी के जे हमरा से सम्पर्क कयलनि, तऽ हिनका सबके धन्यवाद दै छियनि। ओहिके संगे संगे समस्त श्रोता बन्धु जे कतऽ कतौ छथि, देश विदेश गाम, सब गोटेके हम नमन करै छी। अखन तक बहुत बढ़िआँ बात कहलखिन हँ जे मैथिली मैथिलीके लऽ कऽ अखन बहुत बढ़िआँ बात कहलखिन हँ कि जरूरी छै मैथिलीके रक्षण हेबाक चाही, द्वितीय राजभाषाके दर्जा भेटक चाही। जी। आओर जतऽ पाठशालामे मैथिली नहि भऽ रहल छै पढ़ाइ, ओकरो पढ़ाइ होइके चाही। जी। बहुत सुन्दर बात छै। विश्वके बड पैघ पैघ विद्वान सबके ई कहब छनि कि जे जँ मातृभाषामे पढ़ाइ होइ तऽ विद्यार्थी सब बहुत नीक ग्रहण कऽ, बहुत नीक स्मरण कऽ सकै छथि। एकर एकटा उदाहरण हम देबऽ चाहब जी। कि एहि बीचमे जहिया के हम अपन कार्यक्रम शुरू केलहुँ तऽ हमरा बहुत हम साइंसके विद्यार्थी छी, मुख्य रूपसँ गणितके विद्यार्थी छी हम। हमर BSc honours अछि, मगर साहित्यके अभियान छल तऽ ताहि द्वारा हमरा एम्हर झुकाव भेल। जी। तऽ हम दरभंगा गेल रही परीक्षा दै लए। जी। तऽ मैथिलीके चूँकि परीक्षा देबाक छल, हमरा सबके गृह मंत्रालयमे अछि, मतलब सुबह से शाम 8 घंटा 9 घंटाके ड्यूटी भऽ जाइए, तहन घर परिवारके जिम्मेदारी छै, तऽ बहुत कम पढ़ैके मौका भेटै छल। मगर चूँकि मैथिलीमे छलैए तऽ ओतबो जे मतलब एको बेर जे पढ़ि गेलियै, एक नजर जे किताब पर पूरा स्टडी दऽ दैयै तऽ बहुत किछु बात स्मरण दिमागमे बनल रहतै। मुख्य मुख्य बात स्मरण रहैए तऽ ओकरा हमसब अपना ढङ्गसँ अपना शब्दमे लिख देलियै। तऽ ई एकर मतलब ई भेलै कि यदि मातृभाषामे कयल जाय तऽ लोकके बहुत स्मरण बनल रहतै, ओकरा बहुत किछु बात दिमागमे ऑटोमेटिक ओ सोचि कऽ लिख सकै छै। मेन कंटेंट यदि बुझल तऽ ओ यदि नहि बुझल छै, वएह यदि हमरा अंग्रेजीमे लिखऽ पैता, वएह यदि हमरा फारसीमे लिखऽ पैता, वएह यदि हमरा फ्रेंच भाषामे लिखऽ पैता, तऽ शायद ओकरा लाइन बाय लाइन हमरा याद करऽ पैता, एक एकटा कंटेंट नीक जकाँ बुझऽ पड़ि जैता। मैथिलीमे एकटा शब्द हम बुझि गेलियै, जेना समाजवाद पर हमरा कहबाक अछि, समाजवाद की छै, एक बेर पढ़ि गेलै, मैथिलीमे लिखबाक छै तऽ जरूर हम 10 लाइन लिख सकै छियै, मगर वएह यदि दोसर भाषामे रहतै तऽ बिल्कुल नहि लिखल जा सकतै। तऽ ताहि दुआरे मातृभाषा तऽ प्रथम जरूरी छै, मैथिली प्रथम जरूरी छै। कोनो मैथिली नहि, विश्वके प्रत्येक व्यक्तिके जे ओकर अपन मातृभाषा सबसँ बेसी जरूरी छै, आओर ओहिमे शिक्षा दीक्षा प्रारम्भिक हेबाक चाही आओर निश्चित रूपसँ हेबाक चाही। हम इएह कहब। बाकी बात के सम्बन्धमे तऽ ठीक छै, एखन भारद्वाज चर्चा परीक्षा जाइ पर चर्चा आगू हेतै। जी सर, जी सर, जी सर, धन्यवाद सर। आब आदरणीय हम प्रोफेसर साहब से निवेदन करबनि, राधा माधव भारद्वाज सर के नाम एतेक लोकप्रिय छनि जे इनका नाम के संगे लोक केओ राधा मोहन लगबै छनि, केओ राधा माधव लगबै छनि। ई प्रोफेसर साहब के पूर्वज कतेक बुद्धिजीवी छलखिन जे एतेक मधुर नाम रखने छथिन, ई एकटा बहुत प्रशंसा के विषय है। सर अब अपने से निवेदन है जे आब अपने विचार राखल जाओ। जी धन्यवाद। हमर आवाज आबि रहल है? जी जी जी। हाँ, आबि रहल। हाँ, सबसे पहिने मिथिला टीवी तकर संपादक उपसंपादिका श्यामसुंदर बाबू विभा जी जे जूम के खर्चा लगा कऽ अपन मातृभाषा अनुराग ओ मिथिला क्षेत्र लोकक प्रति अपन जे कर्तव्य छनि तकर एतेक पैघ निर्वहन कऽ रहल छै, बहुत दिन से तैयारी कऽ रहल छै, बहुत सामयिक विषय उठेलखिन। लक्ष्मण झा सागर जी के जिनका 41 वर्ष के बाद हम देख रहल छियनि, तऽ ये 28 वर्ष के छलाह, भागलपुर में हमहूँ छात्र छलहुँ हेँ आ इहो चार्टर्ड अकाउंटेंट के छात्र छलाह हेँ। आ हरिमोहन झा जी के सेहो दर्शन आइ भऽ रहल है। सभक जड़ि में मिथिला टीवी बहुत देश विदेश में रहै वाला जतेक मैथिली भाषा अनुरागी सब छथि, एखन इंग्लैंड में बनि गेल है यूके चैप्टर, अमेरिका में बनि गेल है। ई जे डायस्पोरा बनल है से बहुत आह्लादकारी आ जबरदस्त बात। ककर ताकत छै यौ? अयो श्यामसुंदर बाबू, ककर ताकत छै मैथिली हम बिसरि जाय, लिपि हम बिसरि जाय? जी। आ 2000 साल के बाद जहिया बनलै इजरायल, अपन बिसरल तमाम देश में दुनिया में बिखरि गेल छलै ओ सब। फेर जहन इजरायल बनलै 1948 में, सब घुमि के एलै अपन लिपि के वापस आनि लेलकै यौ। मिथिलाक्षर तऽ अद्भुत भाषा छै, अद्भुत लिपि छै, तकरा के बिसरा सकै छै? हाँ, ई जरूर आइये कि आइ हमर एकटा राज्य नहि ये बंगाल जकाँ, उड़ीसा जकाँ। हम मिथिला भारत आ नेपाल में बटल छी, हमरा में एकता नहीं ये, लेकिन हमर भाषा के गौरव, हमर लोक सब 2000 3000 साल से लिखैत आबि रहल, तकर गौरव के चेतना ततेक जबरदस्त अइ कि इंग्लैंड अमेरिका गेला के बादो हमसब बिसरि नहि पाबि रहल छी। एतेक मधुर अद्भुत भाषा छै। जी सर। आ 1804 ईस्वी के एकटा घटना कहै छी। जी। ई विधानसभा में जे गप भेल तकर दूटा पक्ष भेल। नेता सबके पहिल बेर 1 घंटा मैथिली माध्यम से शिक्षा हुए ताहि पर चर्चा करैत देख कऽ मोन बिल्कुल, गदगद। बिल्कुल, बिल्कुल, हुए बिल्कुल। चाहे धन्यवाद नहीं से हुए, पात्र। ललित बाबू के बात ई बुझलिअ कि पहिल बेर हमरा सबके पक्ष में मने 5टा एमएलए मैथिलीए में बजै छलखिन। जी, बिल्कुल, आ बिल्कुल। विधानसभा अध्यक्ष पुछलखिन कि आप भी जी। मैथिली में बोलिएगा। जी, जी, आ जी, मंत्री जी, महोदय जी। फेर अपन प्रेम जी। भाषानुराग मैथिली में एलनि तो फेर जी। मैथिली में बाजलक। जी। पूरा दुनिया देख रहल छलै एहि बात के। जी, जी। एखन हुए चाहे नहीं हुए, मुदा केंद्र में मैथिली आबि गेलैया। जी। ई बुझलियै अहाँ। तऽ हमसब अपन लिपि के केना बिसरि सकै छी? आइ तक मुंडन, उपनयन, विवाह आ श्राद्ध संस्कार सभक जे पाता जाइ छै, पाता निमंत्रण पत्र से मिथिलाक्षर में जाइ छै। हमर पंजीकार सब मिथिलाक्षर के जियौने छथि। आई ए से लऽ कऽ एम ए तक में मिथिलाक्षर छै। बहुत लोग भारत के यूनिवर्सिटीज में जे एम ए करै छथि से बहुत लोग मिथिलाक्षरे में लिखै छथि। तऽ ओ हमसब बिसरि नहि सकै छी, ककरो ताकत नहि छै बिसरा देतै ओकरा, से बुझलियै। दोसर बात रहल शिक्षा के माध्यम, एखन हमरा सबके नहि अड़बाक चाही। लक्ष्मण जी ठीक कहलखिन, हमरा सबके नहि अड़बाक चाही। एक बेर ई तऽ लऽ लिअ, चाहे देवनागरी देखियौ, कोंकणी, मराठी, गुजराती, राजस्थानी सभक लिपि देवनागरीये छै आ संस्कृतो देवनागरीये में छै, ओ हमर हृदय में। तऽ कोनो बात नहि छै, हम ओहि माध्यम से पढ़नाइ स्वीकार करब। हाँ, जखन ओ स्वीकार करब आ ओ भेट जायत, ओहि संगे संगे हम बच्चा के 5 नंबर के मिथिलाक्षरो सिखेबै पहिने, लेकिन ओ लऽ लिअ। हाँ, धन्यवाद। जी, जी, धन्यवाद सर। सर लक्ष्मण सर। हाँ, बहुत बहुत बढ़िया बात कहलखिन हैं। हम हरमोहन बाबू के बात के सुनलहुँ, राधा मोहन भारद्वाज जी के बात के सुनलहुँ। दुनू गोटा बहुत शिक्षित विद्वान छथि, मातृभाषा स्नेही छथि। बड़ सुंदर हमरा लागल जे हमरा तीनू गोटा में मत भिन्नता नहीं भेल। हमरा सभक जे उद्देश्य अछि, हमरा सभक हृदय में जे मातृभाषा प्रेम अछि से बराबर बढ़ि रहल है। ओहि धारा में कतौ कोनो भटकाव नहीं एलै हैं। हम थोड़े गप जे हमरा अखन समय देलहुँ ताहिमे हम ई कहऽ चाहब कि देखियौ, शिक्षा मंत्री कहलखिन ने जे देवनागरी के जे विद्यापति लिखलखिन देवनागरी में, तकर पाछू कारण की देलखिन कि वाल्मीकि जी सेहो रामायण लिखलखिन आ गोस्वामी जी दास जी सेहो रामायण लिखलखिन। तो गोस्वामी दास जी लिखलखिन अवधि में, तो ओ कने बेसी प्रचलित भेलै। तऽ शिक्षा मंत्री जे कहलखिन जे देवनागरी में विद्यापति जी लिखलखिन, ताहि पाछू हुनकर कहबाक भाव हमरा सबके एहि रूप में लेबाक चाही कि हुनकर कहब रहनि जे हमर जे भाषा यऽ तकरा बेसी प्रचारित, प्रसारित और प्रसिद्ध करैके लेल ओ लिखलखिन। मानि लिअ हमरा किछु गोटा कहलथि जे नहि ओ तऽ विद्यापति संस्कृतमे लिखलखिन, तऽ संस्कृतो तऽ देवनागरी छियै महाराज। जी। आइ जे संस्कृतमे लिखलखिन विद्यापति, अवहट्ठमे लिखलखिन, रुक्षाक्षरमे लिखलखिन, तऽ हम मानै छी जे शिक्षा मंत्री अधिक के संपूर्ण बात के हम गलत नहीं कहि सकै छियनि, आधा बात हुनकर सत्य रहनि। ओ कहलखिन जे विद्यापति संस्कृत में लिखलथि से नहीं कहि कऽ ओ कहलखिन देवनागरी में, तऽ संस्कृतो तऽ देवनागरीये छियै। हमरा देश में 19टा भाषा, मोहन राधा बाबू बहुत बढ़िया बात कहलथि हैं जे 19टा भाषा छै, जाहिमे कि कम से कम 8टा एहन भाषा छै जकरा साहित्य अकादमी के मान्यता प्राप्त छै, सॉरी साहित्य अकादमी के मान्यता प्राप्त छै, संविधानक 8म अनुसूची में ओ दर्ज छै, आ से भाषा के लिपि देवनागरी छियै। तऽ हमरा कहे मतलब अगर ओ कहलखिन जे विद्यापति देवनागरी में लिखलथि हैं, तऽ एकरा ई मानि कऽ चलू ने जो हुनका से ई कहलनि हैं जे विद्यापति संस्कृत में लिखलथि हैं, ओकरा हमरा सबके तीर के तार नहीं करक चाही। हमरा सब जे छियै से भोगने छी ने ई बात के। हमरा सबके जे पिछला अनुभव अछि, ओहि अनुभव में एतेक हमसब पाकल छी जे ओहि पाकल में जे छै से अखन भगजोगनियो के देख के डर होइया जे कहीं आगि नहि तऽ आबि रहल है। तऽ ताहि दुआरे हमसब चाहै छी जे हमरा सबके ई माध्यम जे छै से काज भऽ जाय। मुख्यमंत्री कहलखिन शिक्षा मंत्री के कतऽ समस्या छै, ताहि संगे अहाँ आनो भाषाके दियौ, हमरा कोनो समस्या नहि यऽ। हमरा हमरा अपन घरमे हमरा बच्चाके, हमरा नेनाके स्कूलमे ओकरा क्लास 1 से पढ़ायल जाय माध्यम मातृभाषा मैथिली से, ई हमर मांग अखन पहिल हेबाक चाही पूरा विमर्श के बाद। और दोसर हमर बात है, राधा बाबू के, हरमोहन बाबू के बातक समर्थन में हमर एकटा सुझाव अछि, प्रस्ताव अछि, एहि पर अहाँ सब सबगोटा विचार करियौ। हमर कहब ई अछि कि चूँकि लिपि जे छियै से लिपि एकटा हमर संस्कृत छी, हमर एकटा जेना हमर संस्कृत में छै ने जे हमरा ओहिठाम जे छै से उपनयन में कुमरम होइ छै, मड़वा होइ छै, ई सब हमर संस्कृति छी। हमरा हमर विवाह में नैना जगिन होइ छै, दुरागमन में अयबक फल, ई सब सबटा हमर संस्कृति छी। तहिना भाषा के संस्कृति जे छियै से लिपि होइ छै। जेना कोनो स्त्रीगण के सीथ में सिनूर ओकर सुंदरता, ओकर अयबक बनबाक प्रमाण छै, तहिना कोनो भाषा के लिपि जे बचल रहै छै तऽ ओहि भाषा के जीवित रहबाक सबसँ पैघ प्रमाण छै। एखन हमरा सबके अखन लिपि के मांग केला से की हैत, ने व्यवहारिक संकट हैत। हमरा सबके जे छै से अखन जे हमर साहित्य लिखा रहल है, जतेक अखन हमर साहित्यकार सब छथि, करीब हमसब 300-400 साहित्यकार छी मैथिली में, और हमसब औसत करीब राखू जे सप्ताह में एकटा, महीना में 4टा, साल में 50टा पोथी हमरा सबक रचना भऽ रहल है। ओ सब देवनागरी में अखन भऽ रहल है। आ यदि अखन तिरुक्ताक्षर के मांग कऽ देबै, जेना तिरुक्ताक्षर में हुए, तऽ हमरा सबके आठ व्यवहारिक संकट भऽ जायत। हम सरकारी कानून के हिसाब से हमरा बच्चा के मिथिलांचल में प्रत्येक स्कूल में से एकटा विषय, एक विषय 100 नंबर के तिरुक्ताक्षर के हेबाक चाही, जे बच्चा क्लास 1 से सीखे ओकरा, आ ओहिमे सीखे, आ ओ जहन नम्हर हैत तहन फेर साहित्यक रचना करे, फेर भविष्य में जे छै से तखन हमर लिपि फेर से जिंदा रहि सकैया। जी सर, अहाँके पूरक प्रश्न छल जे मैथिली बोली छी कि मैथिली भाषा छी कि बोली बनि के रहि जायत। जी जी, तकर जवाब में हम ई कहब जे ई बोली वाला जे छै ने, ई अरंगा, ई आइ से नहि, ई मैथिली के जे उन्नति छै या मैथिली के जे उत्कर्ष छै, ताहिसँ जे ईर्षा रखनहार भाषा भाषी है, हम कोनो भाषा के नाम नहि लेब, हमरा सभक भाषा से जकरा सुतिनिया डा छै जे भाषा के, ओ सब जे छै से कखनो कखनो बीच में एकटा छोड़ि दै छै जे मैथिली जे छै से बोली छियै, भाषा नहि छियै। अरे महाराज, ओकरा ओकरा सबके ई जवाब दियौ, एकटा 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 कोनो भाषा के नाम हम नाम लेबऽ से बचऽ चाहै छी, एकटा एकटा कोनो भाषा एहने सोतनिया डाह बला कोनो भाषा के बड़का विद्वान जे छै से कहलखिन ई बात, तऽ हमर मैथिली के एकटा तेहने टक्कर वाला विद्वान हुनका से बेपानि कऽ देलखिन आ हुनका से घट्टी मंगेलखिन जे हमरा से भूल भेल। ओ गछलखिन जे नहि हमरा से भूल भेल, मैथिली बोली नहि, मैथिली स्वतंत्र भाषा छी। तहिना हम कहऽ चाहलहुँ हेँ जे यदि हमर मैथिली भाषा नहि, नाम कहल जाओ, नाम कहल जाओ, नाम कहल जाए। ओ छलखिन, ओ छलखिन हिंदी के रामविलास, डॉक्टर रामविलास शर्मा। ओ कहलखिन, ओ कहलखिन अपना समय में, ओ कहलखिन अपना समय में जे मैथिली छी से हिंदी के बोली छी। तऽ हमरा सभक जे बाबा यात्री नागार्जुन छलथि, बैद्यनाथ मिश्र यात्री, ततेक भयंकर रूप से हुनका फटकारलखिन लेखन के माध्यम से, तऽ हुनका स्वीकार करऽ पड़लनि जे नहि, मैथिली एकटा स्वतंत्र भाषा छी, हमरा से भूल भेल, हम एकरा बोली कहि देलहुँ। एना एना बीच में जे छै सगुफा छोड़ल जाइ छै बोली कहि के, लेकिन मैथिली विश्व के सबसे प्राचीन भाषा छियै। सिर्फ भाषेटा नहि छियै, विश्व के सबसे प्राचीन भाषा, सबसे मधुर भाषा, सबसे समृद्ध भाषा छियै मैथिली। और ताहि मैथिली के निश्चित रूप से ओकर तऽ सुतनिया डा हेबे करतै सबके ने। और अहाँ देख लियौ जे कम से कम 400 रचनाकार मैथिली में वर्तमान समय में स्वतंत्र लेखन कऽ रहल छथि, जिनका कोनो मतलब नहि छनि दुनियादारी, ओ अपन स्वतंत्र रूप से मैथिली साहित्य के सृजन कऽ रहल छथि सब विधा में, एक पर एक। से अहाँ कहू जे आइ के डेट में अपन भारतीयता के लिए हमरा विश्वक भाषा के अनुभव नहीं है, अपन भारतीय भाषा में कहू जे कोन भाषा भाषी एतेक छथि जे 500 रचनाकार अखन जे छै से साल में 50टा के पोथी नियमित रूप से आइ कम से कम 30 साल से लगातार दऽ रहल छथिन। एतेक बृहद भंडार पुस्तक के कोन संस्था के छनि, कोनो भाषा भाषी के नहि छनि। ताहि दुआरे मैथिली हमर बोली नहि छी। जँ बोली रहिते भारत सरकार एकरा कखनो संवैधानिक दर्जा नहि दैते। संविधानक 8म अनुसूची में स्पष्ट रूप से लिखल जाइ छै, लिखल गेल छै जे ओहिठाम ओहि भाषा के संलग्न कयल जाइ छै जाहि भाषा के बजनहारक संख्या बहुत होय, जाहि भाषा के समृद्ध साहित्य होय, जाहि भाषा के अपन स्वतंत्र ओकर अपन लिपि होय। तऽ ठीक छै, लिपि हमरा सबके ग्राउंड पर में से हमरा सबके मान्यता नहि भेटल छलै, किया तऽ लिपि हमर ओहि समय अखन जीवित नहि यऽ। तऽ एहन ग्राउंड पर में आरो 8-9 टा भाषा के भेटल छै संविधान में स्थान, तऽ तें हमरा सबके भाषा के रूप में स्थान है। बोली वाला बात तऽ खत्म छै, बोली वाला प्रश्न हमरा सबके रखबाके नहि चाही। हम क्या ककरो कहबै जे भाई हमरा माथ में घेघ अछि, जे हमरा देखल से अपने हमरा हमरा गर्दन में घेघ अछि से हम अपने क्या ककरो कहबै, जे हमरा देखल से घेघा कहबे करत, हम क्या प्रचार करियौ, बोली नहि छियै। हँ, ई बात जरूर छै जे मैथिलीए के मैथिलीए सनक टोन में बाजल जाय वाला कएटा भाषा छै। आइ अहाँके हम कहि रहल छी, आइ मुंगेर में जे बाजल जाइ छियै ओ मैथिली छियै, विशुद्ध मैथिली छियै। हमसब ओकरा राजनीतिक कारण से अंगिका कहि दै छियै, लेकिन ओ विशुद्ध मैथिली छियै। सीतामढ़ी से लए के सहरसा तक आ एम्हर अहाँके मधुबनी से लए के मुंगेर तक, जब तक हमर अपन हमरा सभक जे अपन नक्शा यऽ जकरा हमसब मिथिला कहि रहल छी, स्वतंत्र मिथिला, आ एकटा तऽ स्वतंत्र मिथिला जे बिहार सरकारक अधीन अछि आ एकटा पुरनका मिथिला जे नेपाल सरकारक अधीन अछि। सम्पूर्ण जे सम्पूर्ण मिथिला के यदि जोड़ि दियौ अहाँ तऽ विश्व में सबसे बेसी भाषा भाषी हमरा सभक अछि और हमरा सभक संख्या बहुत अछि। और विद्वान के रूप में अगर लऽ के चलू अहाँ तऽ हमर भाषा में 6टा दर्शन में 4टा दर्शन हमर भाषा के छियै। न्याय में चलू अहाँ तऽ सबसे बेसी न्याय आचार्य हमरा ओहिठाम भेल छथि। तऽ हमरा सब सब तरह सम्पन्न छी। हँ, हमर कहबाक तात्पर्य छलै जे हमरा सबके करबाक की अछि अखन। अखुनका डिबेट के सार हम ओना राधा बाबू छथिन, ओ देथिन, विद्वान लोक छथिन, हरिमोहन बाबू देथिन, ओ सब अपन अपन अंतिम वक्तव्य। हम अपन अंतिम वक्तव्य ई कहि के चल जा रहल छी अखन, हमरा सबके करबाक ई है जे 23 तारीख के जे भेल छलै हमरा सबके मिथिला में भऽ गेल छलै विधानसभा, ताहिमे जतेक सदस्य सब हमरा सबके मैथिली में बजलथि, शिक्षो मंत्री मैथिली में बजलथि, हुनका सबके जगह जगह से कृतज्ञता ज्ञापन भेलनि हेँ। नहि भऽ रहल छै तऽ से हमरा सबके करक चाही, ई हमर संस्कार छी। जे हमर हमर काज करे तकरा प्रति कृतज्ञ बनक चाही हमरा सबके। और ओ कृतज्ञ बनला के बाद की हमरा सबके फायदा हैत कि तकर बाद हुनका सबके कहबनि जे आब अहाँ सब एकरा जमीनी पर में जमीनी स्तर पर लागू करबाउ सरकार से। नया सेशन जे छै 1 अप्रैल वाला, ओहिसँ अहाँ सब एकरा जे छै से स्कूल में निर्देश दऽ दियौ मैथिली जे छै से जहि जएह किताब छै मास्टर सब खाली मैथिली में ओकरा पढ़बथिन बच्चा सबके। ई काज कऽ देथिन। ई काज केलाके बाद फेर हमसब 1 साल 2 साल के गैप देलाके बाद ताबत तक हमरा सबक जे हरिमोहन बाबू सबक या और सबक जिनका सबके मिथिलाक्षर के ट्रेनिंग भऽ रहल छै, हमर बच्चा बुच्ची नेना भुटका सब किछु किछु सीख लेत मिथिलाक्षर, तकर बाद हमसब जे छै, किया तऽ हमरा सब जे एखन मिथिलाक्षर कहलियै स्कूल में रखै के लेल, ओकरा पढ़बै के लेल तऽ मास्टरो चाही ने। जी। तऽ से मास्टर के वास्ते तब हरिमोहन बाबू सब थोड़े मास्टर तैयार कऽ देथिन अपना संस्था से, तिरुता लिपि वाला मास्टर के, तऽ से जहन हमरा सबके शिक्षक तैयार भऽ जेता तकर बाद सरकार के कहल जेतै कि ओ बाबू आब हमरा सबके एकटा स्वतंत्र भाषा के रूप में तिरुक्ताक्षर विषय दियौ बच्चा सबके पढ़ै लए। तखन ओ मास्टर सब हरिमोहन बाबू के जे पढ़ायल मास्टर सब रहथिन ओ सब ओकरा बच्चा सबके सिखेथिन तिरुक्ताक्षर। ओ जहन क्लास 1 से सिखने। आब एकरा एकरा संक्षेप कयल जाओ सर, संक्षेप कयल जाओ। हमर हमर गप खत्म अछि, हम एतबा गप कहऽ चाहै छलहुँ। जी sir. Harimohan sir, Harimohan sir, Lakshman sir के 2टा बात रेखांकित कयल गेल जे हमरा अगर देवनागरी में अगर पढ़ाई हुआ तो हमरा आपत्ति नहीं होबाक चाही। दोसर बात, मैथिली बोली नहीं भाषा रहत, ई हमर जिम्मेवारी है जे हम एकरा भाषा बना के राखी। जे हमरा पूर्वज दऽ के गेल छथि से आइ के युवा वर्ग, आइ के भावी पीढ़ी जे आबऽ वाला छथि तिनका कंधा पर जिम्मेवारी है जे एकरा भाषा बना के राखू। ताहि जिम्मेवारी में अपने सब एकटा सबसँ अग्रिम कर्ता के रूप में देखल जा रहल छी। आब अपने की कंक्लूजन दऽ रहल छी? संक्षेप में 2 से 3 मिनट में खत्म करियौ, फेर समय बहुत ज्यादा भऽ गेलै। लक्ष्मण सर बहुत बात कहलखिन, अनुभवी छथि, पितातुल्य छथि। सबसे पहिले अहाँ दुनू से हम ई निवेदन करब कि हमर बात एकटा होइ छै जे युवा वर्ग के एकटा खून के गर्मी कने सेहो एकटा होइ छै जी। ओ तऽ खूनक गर्मी मे जँ किछु बजा जाय तऽ अहाँ सबके हम क्षमा प्रार्थी छी। जी सर। मुदा हम दूटा बात कहऽ चाहब। जी। सागर सर जे कहलनि एखन ताहिसँ हम सहमत छी। ई बात सही अछि जे पहिल बेर एहन मौका आयल जे जाहिमे बिहार विधानसभामे किछु देरक लेल मैथिलीमे समस्त कार्यवाही होइत रहल, मुदा हमरा जनैत किछु अप्रिय बात सेहो भेल जकर चर्चा हमसभ कार्यक्रममे आगू करब। जतेक बात सागर सर आ भारद्वाज सर कहलखिन ताहि सबसँ तऽ हम सहमत छी, मुदा लक्ष्मण सरके एकटा बात पर जतऽ ओ कहलखिन जे पहिने मैथिली भाषामे पढ़ाइ शुरू होइ तखन 2-3 सालक बाद मिथिलाक्षरके पढ़ाइ शुरू होइ, एहि विषयपर हम ई कहऽ चाहब जे किछु दिन पहिने मैथिली साहित्य महासभाके कार्यक्रम जे दिल्लीमे भेल छल ओहि कार्यक्रममे हमहूँ गेल रही आओर ओहिठाम जामिया मिलिया इस्लामियाके प्रोफेसर राजेन्द्र प्रसाद जीसँ भेँट भेल। ओ कहलनि जे सी बी एस ई के जतेक भी सिलेबस छै सब समस्त सिलेबसके जामिया मिलिया इस्लामिया उर्दूमे अनुवाद कऽ के सी बी एस ई के दऽ देलखिन। कहलखिन कि आब अहाँ एहिपर जे हुए जेना हुए अपन किताब अहाँ निकालू, हम दऽ देलहुँ हँ। तहिना मैथिलियोमे जतेक किताब सब छै सी बी एस ई के मैथिलीमे अनुवाद होइके चाही आओर ई अनुवादक जिम्मेदारी हमरा जनैत ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयके भेटक चाही तऽ ई बेसी बढ़िआँ रहतै। आब हम आमंत्रित कर रहल छियनि, आब हम आमंत्रित कर रहल छियनि अंतिम में प्रोफेसर साहब के। हाँ। हरिमोहन सर, हरिमोहन सर के हम फिर दोबारा टाइम दऽ देबनि। हरिमोहन सर, आब हम समय दऽ रहल छियनि प्रोफेसर साहब के। प्रोफेसर साहब, आब एकरा संक्षेप में कंक्लूजन के तौर पर अपने की राखऽ चाहि रहल 2 छी? मिनट हम बाजब। ई क्लासिकल भाषा छी, साधारण भाषा नहि। साधारण भाषा छोड़ि दियौ। 66 ईस्वी में जहिया मैथिली साहित्य अकादमी में मैथिली के स्थान भेटनाइ शुरू भेलै, मायानंद मिश्र पंडित नेहरू के मैथिली के अभिलेख सब छै, मैनुस्क्रिप्ट देखबै छलखिन हेँ, तहि दिन साबित भऽ गेलै कि बोली नहि छी, भाषा छै। आब भारत में एखन पटना में आदरणीय भैरव लाल दास आ शिव कुमार मिश्र तकरा पार्लियामेंट से भारत सरकार से क्लासिकल भाषा के दर्जा दिएबाक के कोशिश करै छथिन। भाषा तऽ छोड़ि दियौ अहाँ, क्लासिकल भाषा थी की, तकर कारण से हमरा सबके ज्ञान बेसी नहीं है। देखियौ 1732 ईस्वी में जॉन फ्रैंकवा पोन्स नाम के एकटा जेसुइट पादरी फ्रांस से घुमैत, चंदरनगर से घुमैत नदिया शांतिपुर गेलखिन। ओतऽ से एकटा धर्म ग्रंथ एकटा छै न्याय ग्रंथ के पेरिस हम गेल छलहुँ 2015 में पेरिस, तऽ हम नेशनल बिब्लियोथेक में ओ देखलियै, ओ बंगला के लिपि में माइन कऽ तऽ राखल गेल छै। आब इतिहासकार सब विद्वान सब देखलखिन ओ मिथिलाक्षर में छै। हम 1732 अभिलेख छै मैनुस्क्रिप्ट के गप करै छी। 1804 ईस्वी में फोर्ट विलियम कॉलेज के एकटा थेसिस में से एकटा लेख पढ़ल के एकटा विद्वान बम्बई के मिस्टर रोमर से कहलखिन भारत के 10टा भाषा में से एकटा मैथिली है। हाँ, 1825 में डच पब्लिकेशन छै सेहो भारत के 10टा मुख्य भाषा में से भारत क्या छै मैथिली के भाषा है। तकर हमरा हमरा प्रमाण है, तकर जो कहता तऽ हम कहि दऽ सकै छी। 1800 से पहिने आ बल्कि 1900 तक मिथिलाक्षरे में लोक संस्कृत मध्यमा आ शास्त्रीय आचार्य परीक्षा दै छलाह। ई सब 1800-1900 के आसपास बदललै यऽ। जेना एखनो बंगला में उड़िया में लोक सब संस्कृत लिखै छै, तेना मिथिलाक्षर में लोक शास्त्रीय आचार्य के परीक्षा दै छलाह। 1325 के वर्ण रत्नाकर ज्योतिषेश्वर ठाकुर के ओ उत्तर भारत के समस्त उत्तर भारत के प्रथम गद्य ग्रंथ मानल जाइए जे मिथिलाक्षर में। विद्यापति सेहो मिथिलाक्षरे में लिखला। एमएलए सबके हम धन्यवाद दै छियनि, मुदा कम ज्ञान हेबाक कारणे ओ मिथिला के गौरव ग्रंथ सबके हुनका ज्ञान नहि छनि। राधा कृष्ण बाबू, राधा कृष्ण चौधरी इतिहासकार कहलखिन 7वीं शताब्दी के मंदार हिल भागलपुर लग एकटा अभिलेख छै जे मिथिलाक्षर के शुरुआती मिथिलाक्षर के ओ ग्रंथ छै जखन वैद्यनाथ मंदिर में लागल गेल छै। नेपाल में, असम में शंकरदेव के सत्र में मैथिली भाषा में नाटक खेलायल जाइ छला। ई लोक के ज्ञान नहीं छै। अब सब बात की कहू। हँ, तें एकटा क्लासिकल भाषा भैरवलाल दास शिव कुमार बाबू के बात कहबे केलहुँ, हुनका सबके धन्यवाद दियनि। एमएलए सबके सेहो, विजय बाबू के मंत्री जे छथि, विनोद नारायण झा जी, ठाकुर जी आ बेनीपट्टी के एमएलए साहब जिनकर हम नाम नहि जनै छियनि, हुनका सबके हम हृदय से धन्यवाद दै छियनि कि 1 घंटा मैथिली में बाजि कऽ ललित बाबू वाला प्रयास आ उत्साह ओ सब वापस आनि देलखिन। हम एकटा बात कहै छी कि आब रुकि नहि सकै छी। बात हमर जे ग्रंथ गौरव ग्रंथ सब अइ तकरा पूरा दुनिया बुझै छै। हँ, हम एहिठाम से राधा माधव भारद्वाज मिथिला डेवलपमेंट काउंसिल के मांग करै छी जे हमर लिपि, सभ्यता, दर्शन, साहित्य, भाषा सबक संरक्षण करत। हम बिहार से अलग राज्य नहि, मिथिला डेवलपमेंट काउंसिल के हम जरूर मांग करै छी जे एकर सबक एखन ड्यू में प्रभात झा जी एमपी साहब, डॉक्टर राजीव वर्मा हमर मित्र छथि और बहुत लोग सब छथि, संजीव मिथिला किंकर जी सब जे एखन बड़का बड़का लिख कर देलखिन पार्लियामेंट के शिक्षा मंत्री के मैथिली अष्टम सूची के भाषा आईएएस के विषय आबि गेल। तऽ दिल्ली विश्वविद्यालय में सेहो बंगला और असमिया जकाँ मराठी जकाँ एकर पढ़ाई हुए, तऽ बहुत शुभ बात छै। एकरा ई यात्रा के एहि दौड़ के केओ रोकि नहि सकै छै, तो ताकत नहि छै कि भाषेटा नहि, ई क्लासिकल भाषा ठीक से कहि दै छी। अहाँ सबके एकर गौरव हेबाक चाही। हम देश आ दुनिया के तमाम मैथिल के हम आग्रह करै छियनि कि एकरा बारे में जरूर पढ़थि आ दुनिया कहथिन ई साधारण भाषा नहि छै, ई क्लासिकल भाषा छै। धन्यवाद श्याम सुंदर बाबू अहाँके। बिल्कुल बिल्कुल। हरिमोहन सर, हरिमोहन सर हमर आवाज आबि रहल है? हरिमोहन सर, हरिमोहन सर जी जी जी, आप अपने अपना जी आप कहल जाओ। जेना प्राइवेट स्कूल सब जे नवका प्राइवेट स्कूल सब जे खुजैए तऽ ओ अपन एकटा मिनिमम क्लास शुरू करै छै 1 से लऽ कऽ 5 तकके या 1 से लऽ कऽ 4 तकके। ओहिके बाद जेना जेना विद्यार्थी अगिला क्लासमे जाइ जाइ छै आ तहिना तहिना ओकर क्लास बढ़ल जाइ छै। ठीक ओहिना मिथिलाक्षरके प्रशिक्षणके लेल सेहो कयल जा सकैत अछि। जेना पहिल क्लासमे मिथिलाक्षरके रहतै, पहिल क्लासके विद्यार्थीके सिखायल जाउ, ओ विद्यार्थी जहन दोसर क्लासमे गेल तऽ ओकरा सिखायल जाउ, फेर मिथिलाक्षरके पढ़ौनी पढ़ाइ होइत रहै। जेना ओ तेसरमे जाय, चारिममे जाय, पाँचममे जाय, मतलब ओ विद्यार्थी जामे बढ़ल गेलै ओकरा धीरे धीरे मिथिलाक्षरके किताब ओकरा भेटक चाही, मिथिलाक्षर लिपिमे लिखल किताब भेटक चाही। एहि तरहके यदि जँ कार्यक्रम कयल जेतै तऽ हमरा विश्वास यए जे आगामी 10 सालमे मिथिलाक्षर बहुत नीकसँ प्रतिस्थापित भऽ जायत, जकर कि हमसभ बिसरियो जायब जे मिथिलाक्षर कहियो नहि छल। जरूरी छै ई चीज। आ दोसर बात, एक बात हम आओर कहऽ चाहब जे अपन मैथिलीके या अपन मिथिलाके, जेनाकि सर सब कहबे केलखिन हँ दुनू गोटे, हम एहिमे की विशेष जोड़ी जे बहुत पुरान इतिहास छै, बहुत मजबूत इतिहास छै। ओ जरूरी छै ओहि प्राचीनतम इतिहासके पुनः स्मरण करैके जरूरत छै, ओकरा गुनैके जरूरत छै, ओकरा राखैके जरूरत छै। बिहारमे केवल एकमात्र इएह टा एहन भाषा अछि मैथिली, जकर कि अपन लिपि छै, जकर अपन साहित्यिक इतिहास छै। बिना लिपिके कोनो भाषा भाषा नहि भऽ सकैत अछि। अतः ई कथमपि सम्भव नहि अछि जे हमसभ अपन मैथिली लिपिके, मिथिलाक्षर लिपिके बिसरि जाइ या ओकरा छोड़ि दी। ई असम्भव अछि। जँ केओ गोटे ई काज करै छी या एकरा छोड़ै छी तऽ हमरा जनैत ओ मातृभूमिके प्रति घोर आ अक्षम्य अपराध अछि। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। जी जी, आई के डिबेट के निष्कर्ष, आई के डिबेट के निष्कर्ष के तौर पर अगर देखल जाए तो ई निर्णय कर रहल छी अपने विद्वान सब, अपने विद्वत सब बैस कऽ आई निर्णय केलहुँ, मैसेज दऽ रहल छियनि जे तमाम विधायक, शिक्षा मंत्री, भारत बिहार सरकार के अपने सब धन्यवाद दिलियन। मिथिला के तरफ से, मिथिला के तरफ तमाम मैथिल के तरफ से अपने हुनका धन्यवाद दऽ रहल छियनि जे ओ सब अपना सत्र में मैथिली भाषा में बाजि कऽ अपन विचार के रखला। संगहि मैथिल के ई संदेश अपने सब देलहुँ जे मिथिला मैथिली के अगर प्राथमिक शिक्षा से अगर देवनागरी लिपि में सिखायल जाय, पढ़ायल जाय तऽ आपत्ति नहीं है, एकरा शुरुआत कयल जाय। और अगर मिथिलाक्षर लिपि के बात अगर रहल तऽ प्राथमिक शिक्षा में एकटा एकटा कोनो एहन रास्ता निकालल जाय जे बच्चा के शुरुआते से ओकरा सिखेबा के प्रयास कयल जाय। ई 3टा विषय निकलल। एहि तीनू विषय के लेल हम अपने सबके बहुत बहुत धन्यवाद दै छी जे अपने सब समय निकाललहुँ। एहिके लेल अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद लक्ष्मण सर जे अपने कलकत्ता से समय निकाललहुँ और अपने अपन बहुमूल्य विचार मैथिल के रखलहुँ हैं, जे हमरा विश्वास है जे अपने के बात के अनुकरण मैथिल करता। प्रोफेसर भारद्वाज सर जे अपन ज्ञान के और जे अपन मैसेज दिलियन है मैथिल के, हमरा विश्वास है जे मैथिल अपने के विचार से सहमत हेता और एकरा अनुकरण करता। बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद के पात्र छथि हरिमोहन झा जे एकटा बीड़ा उठेने छथि जे हम मिथिलाक्षर सिखा के रहब, लोक के आइ 10,000 तक के लोक के सिखा चुकल है। ई क्रम अपने जारी रखने रहियो, एहि के लेल अपने धन्यवाद के पात्र छी। अपने के जीत निश्चित ये, अपने के मिथिलाक्षर पुनः स्थापित हैत। अपने सब समय देली, धन्यवाद। बहुत बहुत आभार, बहुत बहुत आभार, बहुत बहुत अहूँ के आभार, बहुत बहुत धन्यवाद दुनू गोटा के, अहाँ दुनू गोटा के बहुत बहुत धन्यवाद। बहुत प्रणाम, बहुत प्रणाम सर, दुनू गोटे के प्रणाम सर। प्रणाम दुनू गोटा के प्रणाम, सब पैनलिस्ट के प्रणाम, श्याम सुंदर बाबू के प्रणाम। जय मैथिली, जय मैथिली, जय मैथिली। मिथिला डेवलपमेंट काउंसिल के मांग हम रखै छी। Within Bihar Mithila development council जे हमर संस्कृति रक्षा सबक रक्षा करत। ई विचार बहुत नीक विचार ये जे मिथिला के लेल एकटा मिथिला विकास बोर्ड के या मिथिला डेवलपमेंट काउंसिल के स्थापना कयल जाय। अहू के लेल एकदम जी, अहू के लेल प्रयास होबाक चाही और ई एकटा सराहनीय कदम रहत। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। फेसबुक पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।